तऽ फूफू छलै हमर, तऽ फूफू मतलब हमरा 2 वर्षसँ रखले छै। तऽ फूफूके, ओ फूफू सिंगर छलखिन, अभी काठमाण्डू रहै छै, शादी भऽ गेल छै, जीजाजी भी डॉक्टर छै। तऽ ओकर भेलाके बाद पप्पाके कोरोना टाइममे पप्पाके कोरोनासँ भी बहुत दिक्कत भेल छल। कनि दिन भेलाके बाद आम सञ्चार प्राधिकरणके अथी संस्था निर्मित भेलै, ओ पप्पाके ओहिमे अध्यक्ष बनि गेलै। तऽ पप्पाके तऽ जनकपुर आबैके छलैए। तऽ हम तऽ सब दिन पप्पा लग रहल छलियै, फूफूके भी शादी भऽ गेल छलै। तऽ कनि दिन 2-3 महीना रहलाके बाद पप्पा कथी सोचलकै, आब दूटा तऽ भाय बहिन छलियै, दुइए कोइ छलियै, तऽ कथी कहै छै कि आब केना छोड़ि दियै, आब साथे जाइ छै तऽ साथे लऽ के चलै छै जनकपुर। हँ, हमसब ओहे पप्पेके जॉब लऽ के हमसब जनकपुर एलियै। तऽ ओना तऽ इहो छलै ने कि अहाँ कहने छलहुँ तऽ रहै छलै तऽ विराजो विराजमे पढ़ि सकै छलै, पप्पाके दुआरे एते तऽ एतऽ पढ़ऽ पड़ै ने। तऽ ओतऽ ओहन नहि जनकपुर जकाँ पढ़ाइ लिखाइ नहि छलै कि? नहि नहि, एहन बात नहि छै। जनकपुर पढ़ाइ तऽ सब ओतऽके भी एक नम्बर छै। पढ़ाइ तऽ जतऽ ततऽके तऽ बढ़िएँ रहै छै, पढ़ऽवला विद्यार्थीमे निर्भर छै कतऽसँ पढ़तै, केहन पढ़तै, अपनामे निर्भर रहै चाही। लेकिन पप्पाके अब गार्जियन तऽ चाही ने आदमीके। हमसब बच्चा छलियै, हमसब तऽ एटे क्लासमे आयल छलियै। एट क्लासमे तऽ कते बच्चा होइ, दुनू भाय बहिन छलियै। एतऽसँ पप्पाके अयली तऽ पप्पाके भी अच्छा लागे लगलै, बच्चा सब दिन पप्पा हमरे साथे रहल छलैए। तऽ हमसब जनकपुर अयली।